साल क के आ दुकान हम छोड़ के लिए हरकर मेला में चाउमीन बर्गर के दुकान हम ठेला लगेलिए हन। कहलिए जे मेला ठेला के दिन है 2 रुपया कमा लेबै। नहीं हम मेला घूमे जेबे करब, मेला घूमे जेबे करब। कहलौ कि मेला त जेबे करबे केना अपना सहेलियो के संग बोले छी। बाप रे बाप, ये हम दुकान छोड़ के लिए हम एगो स्टाफ के बैठा देलिए छोरा के। कहलिए तब तक चाउमीन बर्गर बेच हम अबै छै कनिया के मेला घुमा। मेला घूमना जरूरी है। अहाँ नहीं बुझै छियै हां, साल भर के मेला भेलै दुर्गा पूजा, अनेक अनेक लोग परदेश से सबसे गांव आबै छै मेला देखे ला। अहाँ केना करै छियै या? अरे तो हम रहतियै दुकान पर आ पाइयो रहते तब ना जेबी मेला घूमे। दुकान चलती का तकर बाद वही मेला घूमे में चाउमीनो बर्गर खिया ली अपने दुकान में से। अहाँ के तो ओहिना दे जरैयो, अहाँ चाउमीन बर्गर खिएबै। चाउमीन बर्गर तो सब दिन खिएबै छी, लेकिन मेला के चाउमीन बर्गर खाय में अलगे जैसा स्वादिष्ट लगै छै। लेकिन हम नहीं खाएम बर्गर, हम जिलेबी खाएम मेला में। जिलेबी खो रसगुल्ला खो, लेकिन कमेबै तब ना। हमर रोजी रोटी सबटा उहे दुकाने ना है। देखलियै हन ओकरा जे छै से उ कुचाय लागल ओकरा दुकान के जे छै से झिल्ली कचरी बड़ टेस्टगर लगलै रहे। एक दिन खैलियै रहे पिछला साल दुर्गा पूजा में। तो कहावत में है कि अपन चोकरान खान का चोकर ला हरान जाए। ये अपन दुकान चाउमीन बर्गर के खोलिए, मोमोज के खोलिए, कहलिए कि जोते पर दुकान दौरी बेचबे मेला ठेला के दिन है खूब बिक्री चलते। देखै छै लोक परदेश से आबै छै घर वाला आ घर वाली के जे छै से घुमबै ला लऽ जाइ छै, कहै छै चलू ने मेला। ये अहाँ के शौख नहीं है, अहाँ केहन छियै या? तो हम छोड़ दियो दुकान दौरी। अरे दुकान अहाँ के हम कहै छी थोड़े छोड़ै ले। तो फिर खेबही कतऽ से? खाइ जे छी ई जे लिपस्टिक सिंगार पेटा जे करै छी उहे कमाइ से, चाउमीने बर्गर के कमाइ से ना। जा जभी दुकाने से ना मेला ठेला लोग घूमे ले जाइ छै। अहाँ के तो ओहिना जर छै। देखियौ चलियौ ने, हम सहेली छै ओकर दुल्हा कते नीक जे सबटा कहै छै जाउ ना करै छी। आ दुकान के कुछो भेल छोरा के स्टाफ के बैठा के लिए ना कुछो कमिटी वाला सब कर के तब तोरे हम देखेबो। कुछो नहीं हेतै। कहलौ कि हमरा संग कर दिय हमरा सहेली के। हां कहलियै संग। ये कहां गेलौ ये? आइए आबि गेलियै। हां आबि गेलियै, लेकिन एखन तक तैयारी नहीं भेलियै। हां जी मैं ये हम त लिपस्टिक लगबैत रही त अहाँ हल्ला केलियै। अहाँ के नहीं मालूम या? ना ये आश्विन महीना के दुर्गा पूजा बड्ड जे छै से मशहूर छै आ ओहिमे अनेक अनेक रंग के सामान बिकै छै। आ सामान तऽ धूर छोड़ू, लेकिन एगो बात बुझलियै, चलू सखी बहिना अहाँ जहिना छी तहिना, चलू सखी बहिना आश्विन मास में मेला लगल। ए सखी आश्विन महीना में मेला लगल, ओही में दुर्गा माता है लेकिन दर्शन करो। चलू सखी बहिना अहाँ जहिना छी तहिना, चलू सखी बहिना। ये सखी की कनी रुकू, कतऽ जाइ छियै? ये छोरा छोरी कने छै खाइ ले। छोरा छोरी हां हां सखी आबै छी, सुनू ने ये आबै छी, रुकू। चलू सखी बहिना अहाँ जहिना छी तहिना, चलू सखी बहिना बउआ के ला चलू बूची के ला चलू। हे सखी हां सखी बउआ के ला चलू बूची के ला चलू, ओही में कचरी और बर्गर खिएबै। चलू सखी बहिना अहाँ जहिना छी तहिना, चलू सखी बहिना। हे सखी की हमर धिया पुता ना खाइ छै? नहीं खाइ छै, चाउमीन बर्गर ना खाइ छै। हम दाल भात घर में बनैने छियै। ये सुनू ने ये हां बोलू ना। कहलौं कि ओहिमे अहाँ के पता है मेला दुर्गा पूजा में एकदम गोल गोल जिलेबी जे छै से बिकै छै घुरमौआ। गोल गोल जिलेबी घुरमौआ करते है। वहां पर मेला लागल है, वहां पर स्टेजो बनल है, में तू छमकबा बन के छम छम नाच करी है। चलू सखी बहिना गीत एते पर गा ले। केना तोरे एकटा कमी हो मेला में, ओता जेबही त तोरे लोक देखतो कि छम छिकनी आ गेलै छमकबा। समझाइयो हमरा दुल्हा के। अहाँ बजै छी है, अहाँ नहीं बुझै छी। मेला में हम दुकान खोलै छी चाउमीन बर्गर के आ तकरा छोड़बा के हमरा पकड़ के ल जे चलो हमरा मेला घुमा दियौ। अहाँ के दुल्हा कते सुंदर छथिन देखियौ, कतौ जाइ छै त केहन तैयारी भ के भेज दै छै, संगे जाइ छथिन। आ देखियौ हमर जे छै से बजर खसुआ के केहन समझा दियौ ने, नहीं समझै छै टटीवा। एना लोक नहीं करै छै। यो घर वाली छी ने अहाँ के, ए मेला ठेला साल भरि पर एक बेर अबै छै। अरे बुझलिए घर वाली है, लेकिन ढौआ रहते कमेबे रुपया रहते तब ना मेला है। से त बुझलिए, लेकिन रुकू झोरा लेने अबै छी। झोरा लाग कहलौं कि उ झोरा आने लागलै हन, हम त पहिले से झोरा लेलियै ने। एहिमे हमे जे छै से किनबै फेर पंचमेवा मिठाई। हां बतासा सेहो किनली है ना। ओ पंचनेवा वहे ने बतासो मिला के देते हां ले खरीद लिया सब कुछ पूरा मेला में जते सामान बिकात सब तू धली है केना अहाँ करै बाप के हम रुपया देल कोन मेला देखे आ सुनू ने एगो पैजानिया वाला जे छै से पायल किनमे देखियौ ने ई पायल कतनी वो पतरा भ गेलै हना तू जते चीज हो तते तू खरीद ली है एगो हार सखी चल एलियै हां रुक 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 कथी भेल अहाँ के फोन एले अब फोन करू हेलो हां फेंक ना बड़का बड़का झूला पर चढ़ के अपना की कहलही कमिटी वाला सब दुकान के उल्टा देलकै ठेला के हां से अहाँ के लिपस्टिक बड़ ललगर लागैया एगो इहे वाला हमरो किना हां चलू ने किना दी के मगिया देखी तोरा चक्कर में कमिटी वाला ठेला के उल्टा देलकै चाउमीन बर्गर के हां तोरा कहै छलै कि हम दुकान छोड़ के नहीं जा मेला घूमे मेला घूमे ले कहै छलै कि हम दुकान छोड़ के नहीं जाब छोड़ा देने टाके बैठा देने छलै दुकान पर और छोड़ा के बात नहीं मानल क्या देखी चाउमीन बर्गर ठेला के उल्टा देलकै ए माय ओइ बहुत पता के करती ला शरम नहीं भले अपना मन में जे उठला एक हाथ में छलै त ओकरा बाप के कथी बिगड़ै छलै जे उल्टा देलकै ओने पर उल्टा नहीं देते वहां पर मेन आदमी रहती करे दुकानदार पूछल के दुकानदार कहाँ गया तकल के चल गया घर और ठेला के की करके उल्टा देलकै वहां पर फेंक चल मेला में मेला में चल घर चल घर चल यो सुनो न यो मेला देखे खातिर त अपनो से से लड़ाई क लेलियै त ठेला त लगैती रहे ने केकरो दुकान वाला केकरा दुकान वाला था लगैती तोरा पहिले ना कहलियो कि हम दुकान खोल के चल एली हम सिर्फ तोरा चक्कर में चल मेला उला देखे नहीं जाके चल घर चल घर चल भाई अहाँ जाओ अब घर चल घर तोरा हम जैसे रोजी रोटी चल है ओई के बारे में लोग सोचते कि मेला ये मेला तो फिर आए नहीं तो कल देखबे करबी चल चल के यो के झूला पर झूल झूला तोरा चल घर पर तो रस्सी में बांध के फांसी लगा के तब तोरा झूला चल चल तोरा मेला हम घुमा दे छ मेला चले देख लेलिए श्रोता बंधु दुकान में लगेलिए मेला ठेला के दिन में कहलिए मेला ठेला के दिन में दुकान चलते चाउमीन बर्गर के आ से देखियो मौगी के बात पर हम आके दुकान छोड़ के चलि एलिए आ से कमिटी वाला जे दुकान के उल्टा देलकै हैं ई मौगी के बात पर अरे मेला ठेला जब ये लोग के निक लगे जब टेट में रुपया रहे तब आ टेट में रुपये नहीं रहते तब मेला ठेला कौन काम के आ से ई मौगी एक बेर नहीं बुझलक हमर दुकान के बिजनेस के बर्बाद कऽ देलक चल चल घर।